की बियाहसँ पहिने हँ बोलू ने जखन धिया पुता छली तऽ तखन भोला बाबाके पूजा तऽ बड़ केने हेबै आँय तें ने अहाँ सनक पति मिललै हमरा सनक पति आ हमरा ए तोरा तऽ हमरा सन पति भेट गेलौ लेकिन हमरा कपारमे जे छै ई बझनिया कनिया भगवान भोला बाबा हमरा माथमे के साटि देलखिन सुनू ने अहाँ एहन हैं? बात कहै छियै से हमरा हाथमे छै ई तऽ भगवानके देन छै जे आब हमरा नहि बाल बच्चा होइ छै तऽ अहाँ हँ सबटा तऽ भगवान के हाथ में छै अगे कथी ला आब अहें कहियौ नहीं नहीं कथी ला अहाँ ताना मारै छियै तऽ सर समाज के सबटा नहिरे ससुरे सब तऽ हमरा बजनिया कहबे करतै तब- अहाँ घर वाला भऽ कऽ केना अहाँ कहि रहल ए छी तऽ बाझिन छी तऽ कथी कहतौ कथी कहतौ तोरा गे आँय तऽ कहलहुँ ए, नीक डॉक्टर से देखा दिअ ने एक तऽ तऽ हम बुढ़ारीमे बियाह केलहुँ बियाह केला आब 10 साल भऽ गेल 10 सालमे एकटा मुसरीके बच्चो नहि बापके जे कहलियौ तऽ बाप कहलकै हँ कि मेजबान कथी लए चिन्ता करै छी बियाहोवला किछु पाइ हैत बाँकी 1 लाख रुपैआ आ 1 लाख रुपैआ हम दऽ देब कोनो बड़का हॉस्पिटलमे लऽ जेबै आ देखबै जे कुलक्षणीके किया नहि धिया पुता सुनू होइ ने छै हमरा बाप के कतऽ से हेतै पैसा ओ नहि तऽ हेतौ। जानै छियै जब बेटा पुतोह पर छै तऽ आब कतऽ से अच्छा हेतै बेटा एकर पुतोह तऽ- मतलब छै कि तोहर बाप ठकहरवा छौ आँय ठकि कऽ बियाह करेलकौ सएह ने ठकि कऽ अब जे समझियो हैं? लेकिन छै हमरा केना? बाप के हैं? एको रुपैआ नहि हैत देने तऽ यदि नहि देतौ तऽ एहन बाँझके हम राखि कऽ की करबै हँ देखी खुटा पर जे गाय महींस रहै छै ने तऽ दूध दै छै ने तऽ तकरा खियाबऽ पियाबऽमे मोन लगै छै हँ केना बोलै छथिन 1 लीटर दै छै तऽ खूब खियाबै छै जे 4 लीटर दै 5 लीटर दै आ नहि दै छै तऽ कसाई कहाँ से बेच दै छै तऽ यदि तोरा धिया पुता नहि हेतौ तऽ रे कतौ के हम हम कथी लए आरती बात उतारे अहाँ बाजै छी। आरती आरती उतारे गे आरती उतारे आरती उतारे आरती उतारे आरती उतारे ला आब आब। आरती उतारे ला एना ये दोसर बियाह कर मारै छी तऽ हम कतऽ जाइए? निकल निकल घर से निकल निकल बाप से पाइ मांगि कऽ ला आ नहि तऽ हमरा घरसँ चलि जो हमरा एखनो भेट जेतै हम दोसर बियाह कऽ लेब गारंटी के साथ आ जकरा करबै ने पहिले सालमे बच्चा पति देतै परमेश्वर जाके हम प्यार पकड़ै छी परमेश्वर परमेश्वर ओकरा लेल हँ जे बाँझ नहि होय हँ जकरा धिया पुता होय आ हमर बाँझ कोन दोष छै कोन कसूर छै जेना भऽ से तू जान। हम कतऽ से बच्चा लेबै देखी ई ई ई कनलासँ जे छै ने हमरा पर कोनो फरक नहि बापसँ पाइ मांगि कऽ ला ने हँ बापसँ पाइ मांगि कऽ ला बाप पाइ दऽ देतौ ने तऽ बाँझो रहबे तऽ हम बर्दाश्त कऽ लेबो हँ आइ कानि कऽ जे छै कानि कऽ कानि कऽ मुँहमे हम ठूसि लेबो मुँहमे ठूसि लेबो बाँझ कहीके बापसँ पाइ मांगि कऽ ला तऽ हमरा घरसँ निकलि जो बस आइ हमरा पाइ अयबाक चाही आ नहि तऽ घर खाली यदि हमरा घर छोड़ि कऽ नहि गेला तऽ हम आधा शरीर हम काटिए देबो हम तोहर हम हाथ या प्यार रे समैया रे के हन तोहर सन जोग रे टोला पर साफ भऽ गेलै कखन जेबै घरे सुनू सुनू यौ बौआ यौ हँ चाची की अहीँके खोजै छली हमरा केला बुझलियै? खोजै छली हमरा से कोनो दिक्कत कोनो उपराग नहि नहि उपराग नहि अछि दिक्कत नहि अछि किया तऽ अहाँ सब उपराग देबैवला लोक नहि छी बुझलियै लेकिन गाँव घरमे जे ई उपराग सुनबै से नीक लागत से कहू पहिले की भेलै आँय? गाँव में के मरि गेलै ये मरि के जेतै चौक चौराहा खाली अहाँ सब ताश खेलने फिरै छियै आ गाँव घरमे की होइया उचित अन्याय से नहि देखै छियै ई घंटी बुढ़वा जे छै हँ से तऽ देखलियै जे बियाह कतहु नहि होतै तऽ बुढ़वाके बियाह भेलै बुढ़ारीमे हँ आ तब की कहू जे ई कनिया जे छै ओकर से कनियाके अट्ठर गद्धाके मार मारै छै बुझलियै आ कहै छै जे एहि उमरमे तू आब दहेज लागऽ ओ कतऽसँ दहेज अनतै से कहू तऽ ई बूढ़ जे भऽ गेलै ने बुढ़वा तऽ सठिया गेलै हन वएह ओकर ने। दिमाग काज नहि करै है बुढ़ारी में एक तऽ बुढ़ारी में बियाह नहि होइ छलै कतऽ कतऽ से लड़की खोजि के लोक बियाह करा देलकै वएह गाँव ने समाज घर मिलके बसबै लए लेकिन आँय? ओकरा बाल बच्चा नहि होइ छै तऽ ओ की करतै बेचारी से लोक पहिले जोर डॉक्टर जुआर बैस रहै कऽ है देखतै तऽ ने। दान दहेज के बात करे है बुढ़ारी में बूढ़ में दान दहेज लेतै आ ई बुढ़वा कहतै दान दहेज काल्हि भने हमर बेटा नहि कहतै दान दहेज लेब कहलखिन अहाँके बियाह अहाँके नहि बेटा दहेज अरे लेब, बुझलियै से लेकिन पहिले कहू ने। उमर रहै तब आ ई बुढ़ारी में दहेज लेतै बुढ़ारी में बुढ़वा घिढारी करतै ई सब जे करे बहुत सारा सारी गलत करै है तऽ गलत बुझलियै करै छै गाँव- तऽ अहाँ सब हाँ। जाके कहबै ने की करै छियै अहाँ हमरा सब? भेंट से होतै कहू तब ना हमरा भेंट होतै तऽ बढ़िया तरीका से हम भेंट सीधा की कऽ देबै हेतै? ओकरा घरे जाउ आ 10 आदमी के विचार करियौ विचार देखियौ कऽ कऽ कहियौ हम तऽ मर्द पुरुष छी अगना घर केना जेबै अहाँ महिला छी अहाँ जाके कनि ओकरा बहू के समझा देबै कनिया के बहू के देखियौ देखियौ बहू के की समझेबै बहू जे अन्याय करतै तब ने ई बुढ़वा ने करे बुढ़वा के कहबै तऽ बुढ़वा बुढ़वा हमरा से भेटतै लड़बे तऽ बुढ़बो के करतै, कहबै ओकरो बुझलियै? समझा बुझा देबै ने कहबै जे हमरा नहि करै तऽ- हेतै हमरा तऽ डर नहि है हम तऽ जेबै अहाँ सबके डर होइया हमरा कथी के हमरा भगवान किया उड़ा डर देत होत बुढ़वा? गाँव समाज के लोक आँय? छियै ने गोली लऽ कऽ शूट कऽ देत से ठीक कहू है बुढ़वा पहिले। मिलतै तऽ हम कहबै ई हँ बात कहबै जाकऽ से कहि देली हम काकी की भेल गोर लगै छी कने किया छियै आ कनिया केना नहि कानबै आब अहाँके चचा कहै छथिन कि जे तू बजनिया छै आब अहेँ कहथिन जे अगर चचे अहाँके कहतै बजनिया जे औरतके घरेवला कहतै बजनिया तऽ समाजके लोक नैहरा ससुराके लोक नहि कहतै एगो हिनकर घरवला चलि गेल अहाँके घरवला दुनिया से तऽ कोखिमे भगवान नहि बाल बच्चा देने छै तऽ एगो आइ सच्ची लेकिन हमर बजर खसुआ टुनकी बात से रहितो हुए कोनो सुख सोगारत नहि हरदम मारि गारि दै छै हमरा बाप से कहै छै 2 लाख रुपैआ लागो कहू जे काका बूढ़े बूढ़ बूढ़े भऽ गेलखिन आ नाक लागले छै हुनका आँ? कखनो नहि देखऽ चाहै छै कनिया आब हमरा मोन होइया जे दुनियामे कतऽ कटि जाउ कहै छै मरि घर जाउ फूटे लेकिन की गवार करू? लूटे जब घरे के लोग ताना मारते या एना छते आदमी के तऽ की करते पड़ोसी सब तऽ एना नीक बेजाय सब में रहै छै चुटकी लैत तऽ कहलहुँ हमरा भेंट होइथिन तऽ कहबै ने तीन लोहिया थूक आँ? दऽ देबै जब मर्दा बूढ़ भऽ गेलन आ हिनका एखन नाक लागले छिन भऽ सकै छै हुनको में खराबी होतै ने तऽ तहू से धिया पुता से नहि नहि होतै डॉक्टर लग कते सकै छी जे हमरा देखा दिअ से बुढ़वा मुनसा नहि के नहि देखायत से कहै छथिन कि हिनके में गलती छै हिनी बाँझ कहै छै छथिन बाप के कही ने दू हिन लाख बाँझिन रुपैआ भऽ गेलखिन आ कहीं एहन नहि कि वएह बाँझ होइथिन कहै छै 2 लाख रुपैआ कोने किया छत आ नैहरा के लोक के बजाबत भाई के बाप के बजाबत उधार के ने बियाह केने छथिन की कहिए कनिया घर के घटी पर घर से उधार के बियाह नहीं केने छथिन जते दुख झेलतन उड़ही पढ़ी रहै छै तकरा दिक्कत रहै छै कथी लए एहन बात जे बजै छै तऽ ई कथी लए झपै छ हँ की पढ़बै छहक ओकरा हँ ट्यूशन नहि पढ़ाबै छियै काका नीके बात कहै हँ छी नीके बात कहै छह तऽ इहो बात कहितहक ने जे 10 सालमे एकटा बच्चा दऽ दैतै एहि खानदान के ओहि कनिया के पहिलकी के हिनका से धिया पुता नहि भेलै तऽ बेचारी समझदार उ कच के दोसर बियाह कऽ लेलकै आ सुनऽ मे अबै छी 12 13 टा बच्चा जन्म हँ, लै हँ, छै आँय? अपने ओहि बच्चा मनसा हेतै। से। आ हँ। एकरा जे कऽ के लेलखिन तऽ एकरा धिया पुता नहि होइ छै तऽ गाँव में सब जानै छै जे हीन बाज छथिन ई बाजी नहि ए छथिन मुँह सम्हारि कऽ बात कर ई कनिया लग लिपापोती लगै है हमरा लगनी मरद में नहि खराबी होइ छै ना। मौगी में खराबी होइ छै आ कोनो चीज छै मरद तू- तऽ दिया नहि, ने घूमै छै मरद में खराबी होइ छै तू हमरा घर के पंचायती करऽ वाला के हम किया पंचायत आँय? ककरो आँय? करब हमरा कोनो अंगना घर अपना भगवान देने नहीं हँ तऽ अपना अंगना घर में रह ना चलि जाउ। आँय? चलि अबै छै मुँह उठा कऽ धरा आँय? के घरे। थूक धरै लए ओ तऽ एम्हर से जाइ छलियै तऽ कहीं हँ भेंट कऽ लै छी सबके घरे अंगना में जाके ओ देख काका, ओकरा अहाँके घर में मुँह कते लूर नीमक पर पड़ै छै काकी के मुँह लूर पर। हँ। नहि तऽ हम थूक धरा बाप रे बाप। ककरो चूल्हा में झरा फिरे जाइ छियै नहि कहै छी नहि कहै अपना छै मौगी के हमरा अपने कनिया बाप के एलखिन ने सिखबै लए आँय? आ के ओहिना भगवान ना दै छै बुढ़बक छनि हिनकर हँ। कनिया चलि जाउ चलि जाउ चलि जाउ कते चलि जाउ अगे, एम्हर नहि आ, कहै छी एम्हर आ ने तू आ आ जा जा हाँ, तऽ जा ने तऽ की? जा ने। खा एलियै जा ने। मार भात। हाँ तऽ जा ने मर मार भात सब्जी खा कऽ नहि एलऽ हँ मर सब्जी आँय? मांगलियै अही दुआरे तऽ घरवला मरि गेल हँ ए, अपन दिन देखाइ अही ला छथिन। घरवला मरि अपन दिन गेला देखाइ हैं? छथिन, रोड पर सबके हागा घरे जाइ घरे छथिन, रोड पर रोटी हागा जाइ मांगने छथिन, फिरै ट्रक वाला छै। चढ़ा देतनि तऽ चल चाल जेतौ के हाथी के गन में। जा दही नहि कहै तोरा छी। के मुँह मारियो हैं हमर शिकायत करै छै गई गई बच्चा नहि गई सुनू ने बात मानू अहाँके शिकायत डॉक्टर कुछो से नहि करै देखू छै गई डॉक्टर से पूछलियै बुझलियै ना कहलकै ओकरा बच्चा नहि हेतै हम बैसल नहि छी बुझलियै ना आ तू ओकरा लग शिकायत करै छै गई हमहूँ कहै छियै जे लोकसभ हमरा जे छै से कहैए ओहिना नहि कहैए जाबे तोरा बच्चा नहि होइ छौ हम जे एते केलियौ ये ई हमरा बात मे की गेलै बाहर गलती कतऽ केना गेलै बाहर अपने मुँह- एम्हर एम्हर तोरा से दवाइ दवाइ नहि करबौ ने एम्हर एम्हर हँ गोर लगै छी जाबे दवाइ नहि करबौ तू दवाइए के मालिक छी दवाइए के मालिक छी। माय गे माय गे गोर लगै छी फेर शिकायत करबी? नहि सुन। नहि नहि 2 लाख रुपैआ बापसँ हमरा आनि कऽ दऽ दे आ नहि तऽ कतहु चलि जो ककरो संगे भागि जो बुझलही हँ या नहि तऽ कतहु कटि जो मरि जो हँ डूबि कऽ मरि जो जहर खा कऽ मरि कोनो जो। रास्ता नहि हम कतऽ जाउ जत रास्ता एते बड़का संसार छै हमर पिंड लेकिन छोड़ि दे हँ हमरा वंश बढ़ेबाक अछि आ तोरा बुते वंश देल हेतौ नहि। हम मरि जाब, हम मरि जेबै तऽ ई घरमे। बैठ जो, जो मरि जो, मरि जो, घरेमे बैठ जो। हाँ, घरेमे बैठ जो। बाप रे, हमर शिकायत कर। ए बोरा काका, सुना सुना, तोरे लंग जोना जाही वाला छल, मोह नहीं मिलल। पैसा जे लेलहक केना दुनू प्राणी याद रह कि बौआ एना एना काम है चला, कते प्यार से लेलह छल। मतलब ई सुन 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 सुन, पैसा दे, पैसा दे, पैसा मांगल है। हैं? घर पर गया रहे नहीं कोई छला त की घर पर करिए? गेल, रास्ता पर जहाँ मिलता है टोक दी ना। पैसा हैं? पैसा ले में की जहाँ मिलबा तहाँ पैसा टोकबा। जहाँ मिलता है ज्यादा अथी हो ई जाता तरीका- दऽ ई तरीका है। तो दऽ पैसा। दऽ पैसा, दऽ पैसा, पैसा तब ने देबो तोरा। हैं? सूद मुड़ दुनू मिला के अरे 15,000 भऽ गेल। सूद मुड़ दुनू मिला के देबो, लेकिन एना नहीं टोकल जाय है लोग कहिया के। देबहक तऽ? हो, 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 दर, दर, पैसा दे ना हो। ई के तरीका भेलै पैसा मांग के। तऽ हम एनाहिते वसूलबे करै छियै एना पैसा। पैसा वसूल जाय। प्रेम से कहे ना तऽ आइ काल्हि प्रेम नहीं से दे लोग, कहे। बुझलक? जा पैसा दिहो तऽ देबो, जा। अरे बा। हमरा घर के शिकायत कर। देखियो हिनका खोजै छलियन आ बीचे में भेट गेलखिन। की कहै छियन? हाँ। जे छथिन प्रतिष्ठित आदमी से पहिले कहौथ। आँय, बियाह नहि होइ छलन तऽ बियाह करा दे गेलन समाज लोक मिल कऽ जे घर बसतन, से कहत पहिले। आँय, आ तखन जे ओहि बेचारीके बच्चा जे नहि होइ छै, आब जे दहेजक रुपैआ लए मारै छथिन से नीक काम करै छथिन, से कहत पहिले। ओकर माय बाप कतऽसँ दहेज देतनि हिनका? आ बच्चा नहि होइ छै तऽ ओकर गलती छै? डॉक्टर बैस कऽ देखेथिन, ओझा बैस कऽ देखेथिन, आ कि मारथिन पीटथिन तऽ बच्चा भऽ जेतै, भगा देथिन तऽ? ई उपदेश जे हमरा दै छ, हाँ। हाँ, की सोच के तू दै छ हमरा? ई सोच के दै छियनि जे गाँव घर में एहन अन्याय करै छथिन, काल्हि भोरे हमरो घर वाला हमरो कहत जे जो बाप से दहेज लागत तऽ कतऽ साइन देबै तऽ दहेज? यदि तू बच्चा आँय? नहीं देबहक बच्चा तऽ नहि देबहक खानदान तऽ। जे नहीं बढ़तै तऽ तोरा घरवाली की करता? आरती उतारता? घर वाली आँय? के घर वाला आरती आँय? नहीं उतारता, तऽ आरती ओ से- उतारता? कहतै बुढ़ारी में हमरा पाइ लागल नैहरा से उठा कऽ, हे, तऽ बाबू के गछने जमा छै तऽ केलकौ। देतै नहि। गछने छै, आँय? अच्छा। हे सुना, ओकर बाप कहलकै जे 1 लाख रुपैआ बियाह वाला हम हाँ। अहाँके देब। ओ। ओहि बेर नहि मंगलियै। हाँ। 1 लाख रुपैआ कर इलाज करबै ला कहलकै जे पाहुन जाकर देखा, नहि तऽ हम ओ पाइ दैया आ नहि ये बच्चा जन्मबैया तऽ तऽ हम अपने की करबै? भरोसे सुनो, तऽ अकरे भरोसे रहन, अपना पाइ से देखेथिन सुनेथिन, जमीन किने छथिन तै लए पैसा छै, आ इलाज ए, तू करबै लए जा नहि न। पैसा छनि। हम तऽ ए, जाइते हमरा छी, जेबे घर में करब। हमरा से घर में पहिले कथी लए कहू, ताक आ झाक घर के करै छै? संस्कार के लए हिनका ए, छथिन, से कहू हिनका पहिले। घर वाला ए, छोड़ि देतनि, घर अथी वाला छोड़ि करतनि। देतनि, अथी करतनि। हाँ। हिनका देखौस तऽ सब करतै, से कहत न पहिले। ए, करतै तऽ ए, ओहि लए हमरा करतै कथी? तऽ हमरा ए, कथी लए? तऽ किया करथिन? ए, गलत करतै, करबे करतै, नहि बचा देतै, गलत करतै। हिनका लोक करऽ देतनि, जबरदस्ती करतै। भटर बच्चा भटर नहि दै करै छै। छथि, गाँवके भटर दोकान भटर। के सादा छै, तऽ हाँ, उठा कऽ लान। सादा छै। नहि, कोबी आलू छियै, बाजार से बाज खरीद मौगी कऽ रहतै लान। तऽ आरती बाज मौगी उतारतै। छै, नहि, मर्द कहलकै। आरती उतारतै, चूल्ही मे कने धऽ देतै। एना नहीं करबाक चाही। हो मंगल भैया, की अहो गांव समाज में जेना भऽ रहल है से उचित तोरा लगे? हाँ रे, एहिमे हम की कऽ रहल छी? तोरो पता है ना कि आँय? हम की कहले? हमरा तऽ ई बात मालूम चलल जे एकटा बुढ़ारी में बुढ़वा के बियाह भेलै तब जाके दहेज ला कादू दिन रात मारे है, आ धिया पुता नहीं होई है। मेन आ वएह बुढ़वा- बात है, दहेज तऽ बुढ़वा- कम बुझल, हाँ। बच्चा नहीं होई ले। धिया पुता नहीं होए तऽ बुढ़वा में कमी है कि केकरा में कमी है से ऊ अपन जानते नहीं। हमरा तऽ हमरा बुझल- लगे बुढ़वा में कमी है, तें दुआरे आँय, नहीं तऽ बच्चा होइते नहीं। तब तऽ अपन कमी लोक नहीं देखे, लेकिन महिला के बार बार दोष दै है कि तोरे में कमी है, नहीं तऽ तोरे में ई कहै कमी है। छियै, जेना मारपीट करे तऽ तोरा उचित लगे है नहीं लगे है? सबको एक बार जाके बुढ़वा के समझाबहक कि अब जेहा कुछ जेहने है, अब नहीं बच्चा होए है, नहीं पैसा देलकै तऽ की भेलै? अरे जाके की समझेबै, चल अखने समझाबै छियै। कतऽ चलि देलही तू? हम तऽ ओन्ही जाइ छलियै तोरे आरके खोजै लए, लेकिन हमरा भेटबे आरके जाइ केलक। छी तू खोजला, चल बुढ़वा के घरे चल। हाँ, ओकरा बुढ़ारी में घिढारी करै छै। की भेल जे के बुढ़ारी में घिढारी करे? ई घंटी बुढ़वा जे है से, बुझलियै? ओ हाँ। बुढ़ारी में घिढारी केना नहि करै छै? घरवाली के कहै छै जे दहेजक रुपैआ लागऽ आ तहन तोरा इलाज करेबो आ तब तोरा बच्चा हेतौ, आ नहि हेतौ बच्चा तऽ भगा देबो। आब आब मांगे है मतलब अथी? हाँ। हैं? मुँह में दहेज दाँत नहि छै, पेट में आंत नहि छै, आ तहन बुढ़वा आब फेरसँ ओकरा इलाज करौतै, दहेजक रुपैआ लेतै आ बियाह मने दोसरो करतै। अपने कमेले सीख गेल के रुपैआ सब तारे गेलै बजर खसलकै बुढ़वा, कतऽ देलकै बैंक में बैलेंस आब केने मतलब मरती दहेज बा। चाही तब बच्चा तब अथी हेतै, हैं? एकटा टूटल घर छै, बनले नहि भेलै मरती घर बा पर के, खर से नहि पहिले कान कहै। पर बीड़ी, हाँ, हैं? आ तऽ ई दहेज सब लै की छै। करै छथिन समाज में से कहत पहिले जाकऽ कहथिन गसे नहि रहन नहि, हमरा अरे आइ जाइ हमरा छी ई हम बात अपना घर मालूम वाला कहाँ के छलै? कहै आब लए। कहलियै हन तऽ ध्यान देबै ने जे बुढ़वा के रास्ता चलत में खाला खींच लेतै बढ़िया से तऽ नीक हेतै। ओकर जेहन आदत है ने ओकरा मार देखू लगता ई सुधरि जेना जेतै। करै छै आ काल्हि भोरे हमरो घरवला कहए जे हँ की कहै छै, तहूँ लागा दहेज रुपैआ उठा कऽ इहो कहथिन घरवाली के तऽ कतऽ साइन कऽ कनिया कहाँ देतन कहाँ से से पहिले कान के कहतन ओहो ओहो बुढ़ारी में बुढ़ारी में? दहेज चाही, दहेज चाही। बाप, कहत कते जुल्म कहै करे छै, मुँह मुसहर नहि छन आ हमरा मिलते ने और हम झाड़ि दै छियै हँ कहि नहि तऽ घर पर जेबै हम कहै लए। ठीक है, जाओ। साथे लड़तै रास्ता पे। लगैए चलि गेल। आब आरामसँ घरमे रहब आ दोसर बियाह करब। जाइ छी कनि आराम कऽ लै छी। एलियै आराम पर गई गई कुलक्षणी गई, तू घर में घुसल छले हैं? घर घर में घुसल छले हैं? निकल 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 घर में से, घर में से निकल। पाइ अनलही? पाइ पाइ देलको बाप? नहीं तऽ निकल घर में से। देखिए आइ आइ हमरा ब्रह्मांड एकदम गरम छौ। हम अहाँके छोड़ि कऽ नहि जायब, मोरम तऽ जियम तऽ एही घरमे, हम नहि जायब कतौ। हमर बाप हाँ कतौ तऽ तोरा से की करबो, भगवान वाला जगह पर बैसा देबौ, हाँ सब दिन तोहर पूजा करबो। खाली अहाँके करे के या तऽ दोसर बियाह कऽ लिअ, ओकरा हम सेवा करबै, अहूँके सेवा करब, हाँ, लेकिन अहाँके बियाह तऽ चरण दोसर मे करबे सेवा करबै करैत गे। रहि जायब। गोर लगै छी। नहि जेबही ना। एना तू नहि मानबे। हाँ देखी सही मन से चलि जो तऽ मारि नहि खेबे। हाँ आ नहि अपना मन से नहि जेबा तऽ पहिले तऽ डेंगेबो आ तकरा बाद घसीट कऽ तोरा निकालबो। नहि जेबही? मारि देबै तऽ मारि दियौ, नहि जायब हमे। नहि, आ, बाप रे, बाप रे, जाइ छी, जाइ छी। जे मौगी बच्चा नहि देत तकरा हम पोसि कऽ राखू? आँय, एकरा पर जे है से खर्चा करू, हम सब दिन खाइए, मेकअपमे सामान खर्चा करू, पाइ खर्चा करू, आ वंश केना बढ़त हँ तकर कोनो चिन्ते नहि। आब आरामसँ दोसर बियाह करब, हँ दहेज तहेज लऽ कऽ बढ़िआँसँ दोसर बियाह करब। आ बच्चा नहि हेतै, दोसर मौगी हेतै, बच्चा हेबे करतै।